लगलहुँ जे जतेक पूरा भारत में महिला के उत्थान के प्रयास नहीं कयल गेल वो सबसे ज्यादा नीतीश कुमार बिहार में महिला के उत्थान के लेल प्रयास भेल। आ उत्थान केहन भेल तो से सुनियो, हमरा सन पढ़ल लिखल 12 बजे प्रोग्राम करै छी आ अहाँ सन सन बुद्धिजीवी लोग 12 बजे में प्रोग्राम देखै छी आ गाँव गाँव में औंठा ठेक भऽ गेलै शिक्षा मित्रों मैडम सबके नौकरी। उत्थान केहन भेलैया, जते पढ़ल लिखल लोग छी सब बेरोजगार छी आ गाँव गाँव में औंठा टेक महिला सबके भऽ गेलै शिक्षा मित्र में नौकरी। हमरो गाँव में एकटा महिला के भऽ गेलै, बड़ बढ़िया 16 श्रृंगार कऽ लै छै, 9 बजे तैयार भऽ जाइ छै स्कूलक टाइम पर। हालांकि पहिलका साहित्यकार कहने छलथि जे 16 श्रृंगार, पहिलुका साहित्यकार कहने छलथि 16 श्रृंगार, आब तऽ महिला सब 45 46 पार श्रृंगार जा रहल छै। बड़ बढ़िया हमरो गाँव में एकटा शिक्षा मित्र में मैडम के नौकरी भऽ गेलै। अहिना फरवरी के महीना छलै, अप्रैल में परीक्षा होय वाला छलै आ जिला शिक्षा पदाधिकारी जनैत हेबै डीईओ साहब के कहल जाइ छै, एक दिन एलखिन हँ क्लास में चेक करै लए आ मैडम के कहथिन यै मैडम परीक्षा के समय छै, अहाँ के बच्चा के तैयारी केना की भऽ रहल अछि। मैडम कहलखिन यौ मास्टर यौ सर हमर एकोटा बच्चा सेकेंड क्लास नहीं है, सबटा फर्स्ट डिवीजन से पास है। तो सर कहै छथिन जे हम चेक कऽ लियै, तऽ मैडम कहै छथिन हाँ हाँ खुशी से चेक कऽ लियौ। आब जो जिला शिक्षा पदाधिकारी काज केलखिन से ध्यान देबै, एकटा छठा क्लास के बच्चा के ठाढ़ केलखिन, कहलखिन बौआ रो 8 कन के पहाड़ा पढ़ि कऽ सुना। ओ बच्चा कहै छै 8 कन 8, 8 दूना 39, 8 कन 8, 8 दूना 39। सर कहलनि तावस कुर्सी पटकि देलखिन, मैडम के गट्टा पकड़ि कऽ घर में बैसा देलखिन। कहलखिन अहाँ की काज कऽ रहल छी, परीक्षा छै कपार पर, एहि छठा क्लास के बच्चा कहिया 8 दूना 39। मैडम जे सुंदर जवाब देलखिन कने गौर फरमेबी, हे यौ सर एहिमे हमर कोनो गलती नहि, 6 महीना पहले जहन ई नौकरी ज्वाइन केने छलहुँ ई 8 दूना 51 कहै छलै, एकरा बड़ी मेहनत से घीच तीर के 39 पर अनलहुँ हँ, एक आध महीना और दम धरू 8 दूना 16 सेहो कहऽ लगतै। हो बाबू हमरा तऽ दया आबैया शिक्षा मित्र के घर वाला सब पर, केओ हैब तऽ मारब नहि, हम कलाकार छी, अपने छी 33 किलो, कनिया 79 किलो 700 ग्राम आ 6 महीना पर नीतीश कुमार चेक दिलथि, चल गेलहुँ हीरो होंडा शोरूम आ कीन लेलहुँ सेल्फ स्टार्ट आ स्कूल जहने टाइम होइ छै चीनी वाला पट्टा बोरा जकाँ भोरे पाछू में लादि लै छी आ स्कूल में मैडम के छोड़ि अबै छी आ 9.5 महीना के छिलका के भरि दिन रेडीमेड ललमुनिया मुँह में लगेने छी आ पिपरा गाछ तर धरेने छी आ जखन जखन छिलका कनैया कहै छियै बौआ चुप रह चुप रह माय के अंतिमे पीरियड छियौ, बौआ चुप रह चुप रह माय के अंतिमे पीरियड छियौ, बौआ चुप रह चुप रह।